सुनलियै, फट सने खुजि गेलै। कहलखिन, एते राति कऽ जे छिछियाइत रहै छी, नौकरनी लेलहुँ है की? हम दम सैध लेलहुँ, काली के रूप में ओतऽ हमर की चलतै? कतऽ छिछियाइ छलियै? हम कहलियै, कवि सम्मेलन छलै, प्रोफेसर साहेब बजेने छलखिन हेँ, तैं गेल रहियै। दुनिया के सुनबै छियै, घरमे जे बैसल है तकरा सुनाले ने पार लगैया। हम कहलियै, हो बाबू, तऽ सीधे सीधी ने कहि दितौ, ओहिमे एते काली दुर्गा रूप पकड़ऽ के कोन काज? एकरा राखऽ दियौ। ताहि दुआरे आइयो एलियै, आइयो कल्याणमे छियै, जायके छै कांदीबली, अबेर तऽ भए जेतै, तऽ प्रिकॉशन, सावधानी पहिले बरति लेबाक चाही। तऽ ओतऽ बैसल बैसल कनियाके लेल एगो कविता लिखल यऽ, जँ अहाँ सब कहब तऽ हम सुना दी। आब कनियाके नीक लगतनि कि नहि से तऽ कनिये कहती, लेकिन अहाँ सब सुनि कऽ कहू जे केहन लागल। कनियाके हम बड़ाइ कऽ रहल छियै हृदयसँ, आंतरिक हृदयसँ। मन अछि अहाँके चंचल, अहाँके नैन लागे मृगनैनी। मन अछि अहाँके चंचल, अहाँके नैन लागे मृगनानी, आ ताधरि मुँह निहारू अपन, हम थुकने आबै छी खैनी। देखिते हम बताह भेल छी, देखिते हम बताह भेल छी अहाँक सुन्दर सन मुखरा, आ सब मनोरथ चूर भऽ गेलै, दिल भऽ गेल टुकड़ा टुकड़ा। नागिन सन अछि चाइल अहाँके, नागिन सन अछि चाइल अहाँके, अदा के नहीं कोनो जवाब, आ सब सेहनता भाड़ में गेले, आब नहीं बाँचल कोनो ख्वाब, आब नहीं बाँचल कोनो ख्वाब। अंत में सबसँ मुख्य लाइन हम पढ़ि रहल छी, नीक लागे तऽ बिना कहने दुहत्थी थपड़ी बजा देबै। धन्य भेलहुँ हम अहाँके पाबि कऽ, धन्य भेलहुँ हम अहाँके पाबि कऽ, आब बकसि दियौ हमर जान, आ सबसँ पहिले अगुआ के ताकब, करब दंडवत प्रणाम, करब दंडवत प्रणाम, करब दंडवत प्रणाम। आब प्रोसीड करी, हम सब आगा बढ़ी समाज समारोह के तरफ, जाहि दरमियान